जे छै से पर्चीसँ अहाँके जे छै से मछली चावल सेहो जे छै से वितरण हेतै। आओर ओतऽ देखैत हेबै जे तमाम लोक जे छै से हुनकर कार्यकर्ता छथिन। एहि बेरका स्टॉल जे छै से एतऽ 2 गो लागल छै मछलीके, जतऽ कि खूब भीड़ भऽ जाइ छै आओर एतेक भीड़ भऽ जाइ छै जकर कंट्रोल केनाइ जे छै से बड़ा मुश्किल छै। आउ एहि सिलसिलामे जे डब्लू जी साहब आओर जे हिनकर माछके आओर भातके जे छै से स्टॉल लागल छै आओर बड़ा प्रयत्नसँ जे छै काल्हि खुनी साँझोमे हम एक बेर आयल रहौँ तऽ हम देखलहुँ जे डब्लू जी जे छै से काफी प्रयत्नशील भऽ कऽ जे छै से अपन स्टॉलके लेल आओर विश्व मैथिलके लेल संघके लेल जे छै से मिथिलाञ्चलके लेल बहुत प्रयास करै छथि। तऽ आउ हिनकासँ एक बेर रूबरू हो। अपनेके अखिल कुमार सिंह बहुत स्वागत छै। और अहाँ ई मछली चावलके जे छै से स्टॉल जे लगबै छी कतेक दिनसँ लगबै छी? मछली चावलके जे प्रोग्राम हम करै छी अहाँके हरेक साल जे छै से प्रोग्राम जे छै से करै छी और ई एकटा समाजके जे छै सेवाक भावना छै। एहिमे कोनो इनकम और कोनो एहन बात नहि छै जे हम एहिसँ कमायब या कोनो एहन बात करब। 10 गोटसँ अपन समाजक लोक अबै छथि और मिथिलामे अपन माछ भात बड़ा प्रसिद्ध रहै छै। इच्छा रहै छै विश्व मैथिल संघके जे केओ गोटे आबथि तो माछ भात सुन्दर माछ भात बनै आ ओ एहिठामसँ खा कऽ जाय। जेनाकि पिछला बेर हम आयल रहौँ तऽ किछु माछक पर्ची रखने रहियै, एहि बेरका पर्ची एहि बेरका पर्ची जे छै 70 गो रुपैआ रखने, 70 रुपैआमे जाहिमे माछ भात 2 पीस माछ छै, चावल छै। और 3 क्विंटल माछ बनल छै और 3 क्विंटल माछ हमरा सब जेना सोचै छियै जे कमसँ कम 5000 आदमीके भोजन होइ छै। एहिठाम जे छै अहाँके अपने सब मिलकऽ बनबै छी, कोनो बनबऽवलाके नहि बजबै छियै, अपने सब जे नवयुवा वर्ग छी सएह सब मिलकऽ बनेलहुँ। ताहि बाद जे छै से अपन समाजक लोक गेल। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। अभी क्या बन रहा है वो जरा लाइव कर लेते हैं। आउ एखन हम देखाबै छी जे मछली के बनि रहल छै। चावल बना रहल छी, साथमे जे छै से ई मछली बनल है और एकरा जे छै से थोड़े देरमे सर्व कयल जायत। और चावल जे छै से बनि रहल छै। चावल एनाहिते छानि दै छियै। अच्छा, तऽ ई चावल जे छै चावल और मछली दुनू एके साथे देबै। जेनाकि देखलहुँ बहुते सामग्री राखल। धनियाके फोटो सेहो लियौ सर। आउ अच्छा स्टॉल जे छै से लागल है जे एतऽ जे छै से एगो कोनो स्टॉल लागल है माछे चावलके जे छै। दोसर जे छै से माछ भातके जिनका टेंडर भेटल छनि शिवनाथ झा जीके, और एखन शायद ओ एतऽ छथि नहि। और जे मिथिलाञ्चलके जे छै से पानके दुकान जे छै से बहुत फेमस रहै छै। और मिथिलाञ्चलके पानके दुकान परके ई भी विशेषता छै जे ओतऽ बहुत जे छै से अहाँके खबर जे छै से भेट जाइ छै। बुझलियै, अहाँ जे छै से दिल्लीमे पान जे छै से दुकान पर जाकऽ खाइ छियै? हम जाहिठाम रहै छी ओतऽ पानक दुकान खूब छै। खूब छै। अच्छा, तऽ पानके की विशेषता छै मिथिलाञ्चलमे? ओ अहाँके बेसी मिथिलाके तऽ पहचाने छै पान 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 माछ। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद। जेनाकि एहिके साथे अहाँ देखबै जे बहुत ही जे छै से मेहनत कऽ रहलखिन यऽ और एखन पान जे छै से लगा रहल छथिन जे मिथिलाञ्चलके बहुत फेमस पान अछि। आओर आगाँ देखबै छी जे लागल है और एहिमे जे छै से ई किछु सामग्री है जे मिथिलाञ्चलमे बहुत फेमस है, जे मुरही कचरी झिल्ली शायद एकरा एतऽ जे छै से बहुत फेमस है। तऽ एतऽ देखबै जे सब तरहके सामान जे छै से एतऽ राखल छै। और एतऽ कते दिनसँ अहाँ सब और कतौ दुकान लगबै छियै? हमर दुकान छलै शमशान घाट पर है। अच्छा, सत्ता बिहार बास में। अच्छा, वहीं पर दुकान है। हम रहने वाला है मुजफ्फरपुर टाउन के। तऽ अहाँ मैथिली किया नहि बजै छियै? बजै छियै, मैथिली बजै छियै। बजै छी मैथिली। अच्छा, तऽ एतऽ जे छै से देखियौ जे एतऽ बहुत तरहके जे छै से अहाँके कचरी ई सब तऽ खैर ब्रेड पकौड़ा तऽ दिल्ली के छै, ई कचरी भेल, मुरही भेल, आ ई लिट्टी देखियौ, लिट्टी जे छै से बहुत बढ़िआँसँ अहाँके प्रयागपतिमे भेटत। और एतऽ जे छै साथे साथे विश्व मैथिल संघ के तरफ से जे छै से भंडारा के सेहो आयोजन कयल गेल अछि। भंडारा में जे छै से देखियौ तऽ भंडारा के आयोजन कयल जाइ छै, जाहिमे ई सबटा कार्यकर्ता जे छै से पहुँचै छथिन आ बड़ा पवित्राई के साथ जे छै से एतऽ लोक सबके कते अहाँके कते उम्मीद छलै जे कते आदमी जे छै से भंडारा मे एथिन? 2-2.5 हजार आदमी एतऽ। अच्छा, एतऽ जे छै से हिनका लगमे जे छै से ई कहै छथिन 15 से 20 हजार लोग जे छै से एतऽ जे छै से खूब भीड़ उमड़ल छै। और एखन जे छै से एखन तऽ प्रोग्रामके तैयारी चलिए रहल यऽ और एहिके बाद जे छै से धीरे धीरे जे छै से लोकसब आबि रहलखिन यऽ और लोकसब धीरे धीरे आउ। फेर नेक्स्ट जे छै नेक्स्ट जे छै से एतऽ देखियौ जे बहुत एवं प्रकारेण जे छै से तरह तरहके स्टॉल लागल छै और एतऽ काफी लोग जे छै से अपन अपन जे छै से प्रियदर्शनी लगेने छथिन। और साथमे जे छै से एकटा और पानके दुकान जे छै से एतऽ लागल है। और एहि पानके दुकानमे की नाम भेलै अपनेके? कृष्ण कुमार झा। अच्छा, कृष्ण कुमार झा। अच्छा, कतेक अहाँ पानके दुकान औरो कतहु लगबै छियै? हाँ, बाबा कॉलोनीमे। बाबा कॉलोनीमे, 8 फुटा रोड। अच्छा, हाँ, बहुत बढ़िआँ। कतेक दिनसँ दिल्लीमे रहै छी आ पानके दुकान लगबै छी? भाईजी अहाँके 20 साल। हाँ, लगभग जे छै अहाँके 10 साल से जे छै से प्रोग्राममे शामिल होइ छी। तऽ औरो कोनो अहाँके जे छै से जीविका रक्षाके लेल किछु आओर करै छियै या पानके दुकाने लगबै छियै? तऽ पानके दुकानसँ जे छै सैलरीके बराबरमे निकलै छै? हाँ, अपन बाल बच्चा जेना तेना हम पालि लै छी। बढ़िआँ। अच्छा, अपन घर है अहाँके? अपन मकान यऽ, सब चीज यऽ। जेनाकि अहाँ सुनलहुँ जे बहुत बढ़िआँ जे छै मेहनत कऽ के पानके दुकान चला रहलथि यऽ और अपन जे छै से रिहायशी छनि हिनकर। और साथे साथे जे छै तऽ ई पान जे एखन जे पान लगबै छियै से की पान छै? 300 120 लगबै छियै। 300 120 लगबै छियै। तरह तरह के लोग आबै छथिन, तरह तरह के पान खाइ छथिन। हाँ। अपन मैथिल के और कोनो विशेषता जे पान में डलबाबै छथिन एक्स्ट्रा मसाला? एक्स्ट्रा मसाला जेनाकि अहाँके भेलै जे अहाँके इमाम भऽ गेलै, अहाँके भऽ गेलै, 500 पत्ती भऽ गेलै, अहाँके 300 भऽ गेलै, तुलसी भेलै, सब जे छै से अपना मिथिलाके मीठा पान भेलै। जेना कोनो पानमे आगि लगा कऽ खाइ छी से नहि बनबै छियै? हायर पान, हाँ, ओ अपना ओहि दुकान पर। जी, बहुत बहुत। आओर किछु जे छै से एतऽ श्रोतागण सेहो छथि और साथमे जे छै से पान पर के दुकान पर जे छै से अपन पैघ भाय एगो सेहो ठाढ़ छथिन और हिनकासँ वार्तालाप करी। सर, अपने पान खाइ छियै? कतेक दिनसँ पान खाइ छियै अपने? 90 ईस्वीसँ पान खाइ छियै। तऽ पान जे छै से दिल्लियोमे ओतबी जे छै से वर्चस्व रखने छै पान खाइमे? ऑफिस टाइमिंगमे तऽ नहि खाइ छियै, लेकिन घर पर ओहिना पान। ऑफिस टाइमिंगमे की दिक्कत? ऑफिस टाइमिंगमे चूँकि हम डिफेंसमे ट्रांसफर ऑफिसर छियै, ओहिठाम वर्जित रहै छै, नीक नहि लगै छै जे पान खा के जइयौ, लेकिन घर पर खाइ छियै, माताजी सेहो खाइ छियै, रखितो छियै, आ जे गेस्ट अबै छै हुनका पानके स्वागत जरूर करै छियै। जी, धन्यवाद अहाँके। जेनाकि देखलहुँ अपन सभ्यताके और संस्कृतिके ध्यानमे रखैत जे छै से एतऽ लोकसब अपन अपन जे छै से बात रखला। आब हम आगाँ जे छै से देखबै छी। Thank you. हम नहि